बुधनी बेटी गए गए बुधनी बेटी ई तऽ इएह है पड़ल दे बुधनी ई देख केना बताह जकाँ पड़ल है केना उठ उठ जहिया से नेमान जी तोरा जिंदगी से गेलो हन तहिया से तू केहन वेशभूषा बदलि लेले आँय देख तऽ बताह जकाँ कतौ उड़ायल पुड़ायल रहै छै चल अंगना चल। चाहा है तुझको चाहूंगी हरदम मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। देख बेटी, अमीर आदमी कखनो गरीब के इज्जत नहीं करे है कन, समझ ले। वो हर हमेशा प्यार के जूती समझे, जूती। असे है तोरा देखली अमीर आदमी से तो तू बियाह कर लेली, आ लेकिन तोरा केहन दलदल में फंसा के चल गेलो। एको बेर खोजो पुछार करे हो कन। बाबूजी, माँ बाप तक सिर्फ बच्चा के जन्म दै छै, बाकी ओकर जिंदगी जे छै ने अपना कर्म के आधार पर ही कटै छै बाबूजी। मुदा हमरा अखनो विश्वास छै बाबूजी कि जतबे ओ प्यार हमरा पहिले करै छलै ओतबे प्यार ओ हमरा से अभियो करैत हेतै बाबूजी, और हमहूँ ओकरा से ओतबे प्यार करै छी। बौआ, किया तू एहन वेशभूषा बना कऽ हर समय रहै छेँ आँय? एतेक धन दौलत, कोइ चीजके तोरा कमी छौ? आ कि आइ तक तोरा कोइ चीजके कमी केलियौ जकरा ई कोठा अटारी गाड़ी घोड़ा फूल फुलबाड़ी नौकर चाकर आ तेकरा जे छै ई दशा रहतै? किया बाबू तू एना केने रहै छे बता आँय? दू कौड़ीके लड़कीके कारण जे हमरा जिंदगी भरि ओकर बाप बापे नहि दादाके समयसँ हमरामे खटि कऽ जे छै से ओ जीवैत रहलै, पूरे परिवारके चलेलकै, हरबा चरबा हमर छियै, नौकर छियै। तै नौकरके लड़कीसँ तू जे छै से दू कौड़ीके छोड़ी छै आ ओकरासँ तू प्रेम कऽ कऽ तब ई जे देहके दशा कऽ लेला। तोरा वही दिन मना केलियौ तैयो नहि तू बात मानले। जब ओकरा हम धक्का मारि कऽ भगा देलियै हन आ तब तू गममे छै। रे बाबू, तू गममे नहि आ, तोरा ई सुन्दर लड़की और जतेक अपना छै कोठा अटारी एहने घर बर सबटा खोजि कऽ आ तोरा हम शादी विवाह कऽ देबो। तू चिंता नहि कर बेटा। ससुरारि होइ छै जब अपना बराबरीमे रहै छै तब जाकऽ नीक कहै छै। ओ हमरा से कभी भी नहीं इग्नोर कर सकलन बाबूजी। हमरा विश्वास ये एक न एक दिन उ जरूर लौट के अयतै हमरा पास में। हाँ, तू नाम जपैत रह ओकर, जपैत रह, आ नहीं तो पागल के भेष बना बना के बौआइत रही है। तो बेटी देख, आखिरी बात कहै छे तोरा, तू ओकर नाम के चर्चा छोड़ आ तोरा हम दोसर घर में दोसर जगह ओहियो से सुंदर खोज के तोरा धूमधाम से बियाह करबो। नहीं बाबूजी, दोसरा शादी के बारे में अहाँ सोच भी नहीं सकलिए। मैं प्रेम जे है ई बात नहीं बुझे है जे कोन नीच है कोन ऊंच है, बुझली कि नहीं बुझली? ओकरा से हम प्रेमे नहीं केली, विवाह क क मांग में सिंदूर डाल के तब घर लायल रहिए, बुझली कि नहीं? आ तकरा तू घर से बाहर निकाल देली। रे मांग में सिंदूर तक अब जब बजने से बजला, लेकिन ढोरवा तू बज नहीं सके छे। हमरा एतेक अथी लगैया जे हमरा जीते जी में तू ओकरा मालकिनी तू बनेबही। बाबूजी, हम मिथिला के बेटी छियै और ई मिथिला के संस्कार छै कि जे लड़का एक लड़की के जब भी मांग छू लै छै आ जब मंगलसूत्र पहना दै छै तो लड़की एक जन्म की सात जन्म की जन्म जन्म तक चाहे छै कि हमर वही पति बने। और हम कभी भी नहीं कह सकै छी बाबूजी, जे पति के नाम से हम सिंदूर के लै छी, मंगलसूत्र पहने छियै, ई हम कभी भी तोड़ नहीं सकली, नहीं हटा सकली। हाँ हाँ my, हम ओकरा बिना जी नहीं सकै छियौ, मरि जेबौ, नहीं तो ओकरा जल्दी तू बिदागरी कऽ कऽ आइ घर में लऽ आयल। रे नौकरनी के बेटी के हम बिदागरी कऽ कऽ आनबै? हाँ, हम ओकरा पुतोहु समझबै? ई तऽ नहि भऽ सकै छौ हमरा से। तू नाम जपैत रह ओकर, आ गंगा जमुना के धार बहबैत रह बैस के दूरी पर। तोरा पता नहीं छौ आँय, जे बाप के बेटी एहन दशा में रहते ओहि बाप के की गुजरैत हेतै से पता है? ई दशा देखे से पहले हमरा एगो जहर के पुड़िया आनि दे ताकि उ खा के हम मर जाओ, आ ई तोहर दशा हम नहीं देखियो। तू पागल भऽ गेल छ, पागल। हे भगवान, हम की करू नहीं करू। चुनालाल, ए चुनालाल। मलकिनी, अहाँ गोर लगै छी। की मलकिनी, गोर लगै छी? एको रत्ती अहाँके दिमाग नहि यऽ? आइ दू कौड़ी के इंसान आ तब जे छै हमरा अहाँ बर्बाद करै लए चललहुँ हन। आइ यहाँ जाउ कोर्ट कचहरी आ वहाँ से तलाक पेपर लगाओ आ हमरा बेटा से जे छै से अपना बेटी के अलग करू। कते बड़ा गलती अहाँके बेटी केलक हन? हँ, ई की बाजि रहल छियै? कोर्ट से तलाक पेपर आनिए? हाँ। तऽ अहाँ किया कहि रहल छियै? ई शादी के नहि है ने, कोनो गुड्डा गुड्डी के खेल है कन? ई धोछिया हमरा बेटा के कथी निमक पढ़ा के की कहाँ पढ़ा के खिया देलकै हन। दिन राति हमर बेटा पागल के रूप पकड़ने यऽ। सुनू चुनालाल बाबू, आइ जाओ अहाँ कोर्ट कचहरी आ वहाँ से तलाक पेपर लगाओ। भल भलवंशी के काम यहाँ के तो हमरा बेटा से अपना बेटी के अलग करू। अगर अहाँ के जरूरी यऽ तो 10-20 हजार हम रुपया अहाँ के दै छी, अपना बेटी के अहाँ जहाँ मन है तहाँ शादी कर दियौ, हम मदद करम, लेकिन हमरा बेटा के जिंदगी में अहाँ कहियो नहीं आबऽ देब। मलकिनी, ई की कहि रहल छियै? ई कोनो गुड्डा गुड्डी के खेल है का? आँय, से कखनो अलग कऽ सकै छियै? ई तऽ शादी के नहि ने। आहा, शादी केने छै, शादी करै छै तऽ शादी टूटबो करै छै। कोई जे छै लक्ष्मण रेखा नहि छै जे एक बेर लकीर घिचा गेलै तऽ ओ हटि नहि सकै छै। कोई ब्रह्मा के लकीर नहि छै जे एक बेर जे बोलि देलकै, झीक देलकै तऽ ओ पक्का भऽ गेलै। एना नहि भऽ सकै। शादी चंद मिनट में टूटबो करै छै। ई नहि बस हुआ करू दे। अहाँ। अहाँके बेट की बस करू? कहली ना बस करू। बहुत शादी तोड़े के नाम लऽ लेली, लेकिन अहाँ कभी भी नहीं तोड़ सकल ही शादी। गे धोछी, तू छी जूता बराबर तऽ जूती जे छै से पैरे में शोभै छै, माथा में नहि शोभै छै। मिली के धोछिया। हाँ, हम मानै छियै कि हम बहुत गलत करिए जे हम एगो अमीर से प्यार करिए। अगर एतबे अमीर से प्यार करना गरीब के अगर हक नहीं छै और गरीब गरीब से प्यार करते, अमीर अमीर से प्यार करते, तो फिर भगवान ई प्यार देवे के अधिकार किया देलकै? किया गरीब अमीर से प्यार होइ छै? गे छिछियाही, प्यार करे के छलो तो तू अपना बराबरी में प्यार करती रहा कि तू ओई कोठा अटारी के देख के तू ख्वाब देखली, हमरा बेटा से प्यार कैली, हमरा बेटा के तू जाल में फंसैली। ई तो हम जीवित में कुछो नहीं कहियो न हुआ देबो। चुनालाल बाबू, अपना बेटी के हम समझाओ। की समझैया आ जे मलकिनी? हम कहलहुँ से कथी हमरा बात। समझैया? हमर बेटी सही कहि रहल है। की सही कहि रहल यऽ? बिल्कुल सही कहि रहल है जे आइ बात तक बाजि तऽ हम रहल है। अपन माय के नहीं देखलियै कि हमर माय केहन रहै। हमर माय बहुत छोटे रही तऽ हमर माय मरि गेलै, लेकिन अहाँके पाके हमरा लगलै कि अहाँ हमर माँ छियै। लेकिन आइ हमरा पता चललै कि अहाँ माँ नहि, एक औरत नहि, जलील छी अहाँ, नागिन छी, नागिन। हाँ। जे अपना बेटा के खुशी के लेल हमरा से लऽ कऽ ओकर गला घोटे चाहै छियै। जे मतारी अपना बेटा के खुशी नहीं देख सकै छै बाबू, ओ हमर की खुशी देखतै? गे धोछी, तू ई बात बजबे? तू हमरा से जुमान लड़े में? हाँ, तोहरा बेटा के जिंदगी ना बचावले, तोरा बेटा के बड़ाई करना काठ गायब के तोरा हम मार देबो धोछी, समझ ले। खबरदार माँ, ई की कहल जा तू? की कर रहल छियै तू? के आइली रे? की आइले? खबरदार तू देखो बात हमर पत्नी के कहि रहल छी कभी तऽ। अरे तू पत्नी कहबी? हाँ, ई हमर स्त्री है आ हम एकर पति छी, हमर पत्नी है। देख लेलियै एकटा मलकिनी। गलत शब्द मुंह से निकालबी तऽ बात ठीक नहीं होतौ। मैं तोरा हम गोर लगै छियौ, हमरा जिंदगी के संगे तू खेलबाड़ नहीं कर। अखनो तू हमरा फ्री छोड़ दे ताकि हम खुशहाल के जिंदगी जी, बुझलिया कि नहीं? आ तू ये बता कि अगर जे बेटे एहि हालत में कुछो कऽ लेता तऽ तू की करबी? जे धन दौलत पर तू गुमान कऽ रहल हन, कोठा झरकवा पर गुमान कऽ रहल हन, ओ कोन काम के हो? मैं कोन काम के हो जब बेटे नहीं रहता तऽ? सुनि लेलियै मलकिनी? यदि तू कोठा बेटा के पर अहाँ जिंदगी गुमान करै छी, यदि तू अपन बेटा के जिंदगी के सलामती चाहे छै तब तू जे पुनः पुतहु के एतऽ से विदागरी कऽ के लऽ चल, बुझला कि नहीं? बस यह रास्ता हो, नहीं तो के अलावा कोनो रास्ता नहीं तोरा पास। ठीक छै बेटा, अगर तू अपना जिंदगी भविष्य के खुद तू सोच लेला तो हमरा कोनो इतराज नहीं है। तू अगर खुशी रहमे तो हमहूँ खुशी रहबै। जब तू जे कुछ कहिए लबही, तू हमर रहबे नहीं करबी जिंदगी में हमर बेटा, हमरा ई कोठा तारी धन दौलत कोन कामके ठीक छै बेटा जे तू हमरा कहै छी सएह हम करबै चुनालाल बाबू ठीक छै हम हाथ जोड़ै छी देखू जे हम मलकिनी। कहलहुँ आओर जे कहैत रहलहुँ से हमरा गलतीके माफ कर दिअ नहि मलकिनी नहि कनिया आइसँ हमर बहू नहि अहाँ छियै आइसँ हमर बेटी छियै बाबू जतेक अहाँके हम जे कहानी जतेक गंजन कयलहुँ ई सभटा हमरा माफ कऽ दिअ चाहा है तुझको चाहूंगी हरदम मर के भी दिल से ये प्यार न होगा कम अरे रे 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 जाय कतऽ छी अगर हमर कॉमेडी वीडियो नीक लागैया तऽ हमर चैनल यऽ मिथिला कॉमेडी सेंटर तकरा लाइक कऽ लिअ सब्सक्राइब कऽ लिअ और बेल आइकन जरूर एकटा दबाएब ताकि हमर कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके बुझलहुँ।